जी, विशेष हरखक बात अछि। आगामी 27 सितंबर 2019 को मिथिला के हृदय स्थली मधुबनी में एकटा विशेष कार्यक्रम के आयोजन भऽ रहल छै। संदर्भ छैक विश्व में मिथिला चित्रकारिता एकटा विशेष कीर्तिमान स्थापित कयलक अछि। The largest open paintings gallery जे छै ओ मधुबनी के रेलवे स्टेशन पर पाओल गेल गेलैए, जकर certification golden book of world record में समाहित छैक। एहि संदर्भ में एहि पेंटिंगसँ जतेक कलाकार जुड़ल छथि, ओहि कलाकार के प्रोत्साहन के लेल, मानवर्धन के लेल, उत्साहवर्धन के लेल एक विशेष कार्यक्रम के आयोजन छै। अपने सबसँ अपील अछि, बेसी से बेसी संख्या में ओहि दिन आबी, भाग ली और मिथिला के महिमा, चित्रकारिता के प्रति जे अपने अनुराग और प्रेम है तकरा और बढ़ावी। एहि पैघ कार्य के प्रतिपादन में जे लागल छथि माननीय श्री अनिल झा, प्रबंध निदेशक, एओन मार्केट रिसर्च, संगहि आचार्य रवि व्योम शंकर झा, जिनक संस्थान वामदेव योगा अछि, विशेष साधुवाद हमरा तरफसँ और हुनक जे मेहनत छनि, कोशिश छनि, ओ काबिले तारीफ छैक। धन्यवाद। एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre.